बहू को झाड़ा फिराएगा हम तो, बाबू का है मेरा खेत, जो साला बीच में बोलेगा हमको धोलेगा वो कर घेट। दरभंगा जिला घर है मेरा, कौन बात के है डर, आ कोई कहता है मंगला मंगला, कोई कहता है सर कि नाम मेरा मंगला है, कि काम मेरा चंगला है, कि नाम मेरा मंगला है कि। हमरा पेट बड़ा जोर से गुरगुराए लगल, जल्दी चलो ना। की अरे चलबै कहाँ, हम तऽ चलि एलियै। चल जाना उधर बैठ जा बारा पर। गिदैया गिदैया, एते पानी में, एहन कादो पानी में हम केना जेबै यो? हम नहीं जाबे एहन पानी में। अरे पानी है त की है, साड़ी के कनी उठा लेब, बस एतने दूर दिक्कत हो तो ओने सुखल में बैठ जाब। जाओ लिया। देखी त। अरे कनिके पानी है, साड़ी उठा लेबे ना को क्या तो बैठ जा धुमका पर जता में देखियौ सुखल तऽ होतै। केहन गलीज लागै छै पानी, कादो सब लागै छै, और केना हम मिला देबै यो? हमरा तऽ बड़ डर लगै छै, साँप बिच्छू होतै कहीं। अरे की करबै, हम सब उहे में जाइ छै, सब हमर बाबू माय सब उहे में जाइ है, दादा उदा सब उहे में। इहे दने पानी दने हेलली, वारा पर बैठ गेली आ फेर चलि एली। आइयो तऽ पहिले बाप दादा जाइ छलै तऽ जाइ छलै, लेकिन सोच के साथ साथ इंसान के बदले के चाही ना। आब देखियौ तऽ समय के साथ साथ सोच नहि बदलबै तऽ केना हेतै? हमरा नैहरा में देखलियै घर घर शौचालय है। अहाँके नीक लागैया कि नया नवेली कनिया के हम शादी देखियौ, कऽ के लेलियै? हमरा सबके जमाना से जे पूर्वज सब कऽ के एलहन, उहे ओकरे परंपरा हम सब निभाबै छियै, बुझलियै? हम सब ने उ सब सोच उच केकरा कहै शौचालय केकरा से सब नहि जानै छियै। जाउ उधरे बैस रह, दिशा मैदान कऽ लिअ। शादी पानि लिअ। करे से पहिले ई सब बना लेना जरूरी रहै छै, बुझली? अहाँ तऽ मरद छी तऽ कतहु चलि जेबै, आ हमरा कते दिक्कत होतै देखियौ तऽ। ए तऽ कादो अरे हमरा दिक्कत जाइके नहि मन होतै, करैए। कनि ओहिमे टपि जाउ ने, केतने दूर दिक्कत होतै, आगे फेर चलिए जेबै। केहन हमर बदकिस्मत दऽ देलक कि बहूके अपनेसँ झाड़ा फिराबे पड़ै है। चाचा। हाँ बौआ। हियाँ की करै छ? की करै छी? देखने छी बैठल छी कि की करै छी? हाँ? बैठल छी रे। बैठल छ? हाँ। बुझि गेलियै। कथी रे? चाची के झाड़ा ला फिराबे। चुप सर चुप, ई बात केकरो नहीं कहिए तो अपना मने में रखिया, बुझली? हाँ। अरे की कर, दिशा मैदान केकरो लग जाए तो ककरो कोई फिरा देने। अब ओकरा साथे तो कोई छले नहीं, हम अकेले छले, तैं दुआरे कहली कि कतौ बहि जेतै। बोल ना, आरो कोनो काम हो? हाँ। कथी रे? सुहाग रात कथी होइ है? सुहाग रात कथी होइ है? सुहाग रात केकरा को तू जान के की करबी रे? अखन तोर उमर भेल बियाह शादी करे के? अखन धिया पुता तू छी ना। अभी उमर नहीं ना है। हाँ। बियाह होते ना। हाँ। बुझ जेबै ना। माने बियाह हेतै तब बुझबी, अभिये सुहाग रात केकरा को बता दियौ? हाँ। सरबे कहीं के घोंघा देखने छी घोंघा? हाँ। आँय? गोल गोल। घोंघा जे होय है पानी में जे होय है। हाँ। आ ओकरा जे हंसुआ से निकालै है, पेनी निकलि जाइ है। हाँ। तेकरे कहै सोहाग रात। निकालबै हमहूँ। सरवा कहीं के निकालबै हम, जो यहाँ से। अभी धिया पुता छै, अखने से कहै सोहाग रात केकरा कहै, सोहाग रात केकरा कहै। अरे अखन तऽ हमरो शुरुआत ये है, हमहूँ मनेबै तब ने पता चलतै कहाँ की होइ है नहीं होइ है। जो घर जो, जो सर जो। आइ तऽ हम एक रत्ती गो देखबे हइये। करबै एकरा सुहाग सुहाग केकरा रात केना मनबै केना से। मन है। ई एक रत्ती गो जौत है, नैन गो के धिया पुता सब तते खच्चर भऽ गेलै कि सोहागरात केकरा कहै हमरा बता दिया, तऽ प्यार मोहब्बत केकरा कहै हमरा बता दिया। पागल धिया पुता सब। ये भेल ये कखनी से होई है से ने जान। जल्दी आबू ना, लेट भऽ रहल है। ओह बाप रे बा, दुनिया के पहिला हम बदनसीब इंसान छी कि अपना बहू के झाड़ा फिरा रहल छी। लोक सब देखत गाँव घर के तऽ की कहत कि मंगला अपना बहू के झाड़ा फिराबै है। बाप रे, खैर कोई बात नहीं, 2-4 दिन दिक्कत होतै, जगह देखा देबै जे वहाँ पर चोत पारे के, वहाँ पर चोत पारे के है, बाकी तऽ ठीक भइए जेतै। ये भेल ये कहबै 4 बजे भोरे उठि जो आ तू बैठ जइहे आरा पर। एक दिन उधर बिसबिट्टी दिसन लऽ जेबै, एक दिन गाछी दिसन लऽ जेबै, एक दिन आरा पर बैठा देबै। गितैया गितैया, एते कादो थाल पानी में हेल हेल कऽ केना अबै जाइ छै, कते दिक्कत होइ छै। नहि खाइ एक दिन से अच्छा और शौचालय बना ली, लेकिन नहि जाने एहि गाँवके लोक सब अखनो केहन आदत धयने छै। सब दिन बनेमे जाइके एते एते देखी तऽ साँप कीड़ा बिच्छू की कहाँ हेन टेन की की नहि होतै, कोन कोन कीड़ा मकोड़ा पानीमे होतै। आ कनिको जिन्दगीके डर लगै छै। आ शौचालयके लिए एते एते पानी हिरकाबऽ पड़ै छै। तऽ हमर पहिले रातिमे तऽ एते कष्ट। अरे कते समय लगा देलियै यहाँ? समय हम कथी लगा दी, कनिको अहाँके समझमे आबैया? देखियौ तऽ एते कादो पानी हेल कऽ जाइ छी, आओर ओहो पहिला दिन यऽ हमर शादीके, आओर पहिले दिनसँ हम एते कष्ट काटऽ लगली। बाप रे बा, नहि खाइ छै नीक आओर शौचालय बना ली। अरे तमे कौन सा नया बात है? पूरा गांव मोहल्ला के लोग सब सब तो एम्हरे जाए है खन। अरे गांव घर मोहल्ला के आदमी सब नहीं समझै छै, नहीं जानै छै, तो ओकर साथ साथ हमहूँ गलती करबै। अहाँ शुरुआत करियौ बनाबैके। अहाँ जब बनबै तऽ देखबै अपने गाँवमे धीरे धीरे सब बनबऽ लगतै। एक घर से 10 घर, 10 घर से पूरा गाँव, पूरा गाँव से पंचायत, एना बने लगै छै। शुरुआत तऽ कोइ करे पहिले। कनिको जिन्दगीमे डर होइए कि औरत से हम एते साँप बिच्छूमे जाइ छी, एते पानी थालमे जाइ छी। आओर एतबे नहि, औरतके जब दिशा जाइके होइ छै तऽ ओ भोरेमे जाय 4 बजे, जो कोइ मर्द नहि देखे, या फिर एकदम शाममे जाय। आओर शाममे घरसँ निकललाके बाद या सुबहमे ओते ओते सुबह निकललाके बाद की होइ छै औरतके साथ, की भऽ सकलैए, ई सबके देख अहाँके कनिको समझ आबैए? अरे पेट बड़का चीज नहि होइ छै, 10 रङ्गके चीज खा लिअ ओहिसँ बड़का चीज नहि भऽ जाइ छै। सबसँ जरूरी छै शौचालय। शौचालय बनाबैके बाद घरके इज्जत घरेमे रहि जाइ छै। हौवा देखै छियै घर, ओ घरके आदमी सब अगर हम एहि सबमे जेबै आ घरके आदमी सब अगर कहीं देखलकै, अगर कहीं वीडियो दे बना लेलकै, हमरे नहि मतलब कोइ भी अपना गाँवके महिलाके अगर ओ वीडियो वायरल कऽ देलकै, तखन ओकर इज्जत कतऽ जेतै? आओर की चाहतै? लाख कोशिश करके बाद भी अपन इज्जत बचा सकतै? नहि बचा सकतै। एहि लेल अगर इज्जत बचाबै चाहै छै, इज्जतके सुरक्षा रखै चाहै छी, तऽ सबसँ पहिले जरूरी छै शौचालय, बुझलियै? अगर नहि पैसा यऽ तऽ कोइ जरूरी नहि है। अली जेवर जेवरात पहिन कऽ हम की करब जब हमरा इज्जतके रक्षे नहि हैत? तऽ ऐसन जेवर से जेवर पहिन कऽ की हैत हमरा? है अली, आओर जाउ अहाँ एकर बन्हक धऽ दू, आ नहि होत अहाँ बेचिए लेब, आओर जतेक पाइ हैत सबसँ पहिले हमरा शौचालय बना दिअ। अरे राखू न, अहाँ तो खामो खाब गोस्सा गेलियै। अरे अहाँ चिंता नहि करू, जब एहन बात है तऽ हम घरमे शौचालय बना लै छियै। काल्हि हम भट्ठावलाके फोन कऽ दै छियै, ईंटा गिरा देतै, आ गद्दीवलाके फोन कऽ दै छियै, गिट्टी बालू सीमेंट सब गिरा देतै। हम काल्हिसँ शौचालय बना देब, अहाँ चिंता नहि करू। आ नहि तऽ हमरा गाँवमे जे हमर काकी सबके शौचालय नहि रहै तऽ ओ खद्धा कोड़ल वाला कथी कहै छै? सोख्ता। हाँ, तऽ से बना देने रहै। बेटा सबके शादी कलकै तऽ तकर बाद पैसा भेलै तऽ अपन धीरे धीरे 2 महीना 6 महीनाके बाद बनेलखिन। तऽ अहाँ ओनाहितो कऽ सकै छी। ठीक है, तऽ हम सोख्ते बना देब। चाचा चाचा के घर में आइ तऽ सोहारा देखबे करबै। आइ नौकरी चाहै छियै। चले चले थाकि गेली बा। कते दूरो जाय पड़ै छै ने। गिरी जेतै, उधर कनि राखि दियौ। देखै छियै कथी सब करे है। ओ अखने कोई सुआ ये छोड़ू ने, पैर के किया एना करै छियै अहाँ? अरे हम कहाँ करै छी? हमर हाथ तऽ दुनू एता है, तऽ हम केना पैर के अथी करब? होतै कहीं गिरगिट्टी आर मूसा उसा, घरमे बहुत दिन भऽ गेल है ने। पता नहीं जाने पैर के ये बुझा जेना पैर के सही में कोई नोचैते ना, बुझा कुछ नहीं इसको चलि गेल। चाहिए। अहाँके कहै छी तखनी से तऽ अहाँ बाते नहि मानै छियै। अहाँ नेने नोचै छलियै? हम कहाँ नोचलियै हन? अरे अपना घर में तो कोई है नहीं है, धिया पुता एकोटा। रुको तऽ देखे दिया था पहले। कहाँ कुछ है? 2 बेर 3 बेर हमरा नोच नोच कऽ भागि गेल। अरे सरवा कहीं के रे, आ बाहर निकल रे सर। कथी के दैया, के देखै दैया? रे की ये, छै अंदर में रे? हम तऽ आखियो तऽ केना सुतल पड़ल छली, सब कुछ बुझाइ छै जेना देख लेलकै छोरा। सर की कर छले अंदर में रे? मूसा मारै छै। मुँह मार छले अंदर में? देखै छियै। अंदर में मूसा मार छले, अंदर में मूसा मारै छले? हां, अंदर में मूसा मारै छै तू? हां, सरवा कहीं के, एको दी तोर दिमाग नाम के चीज नहीं हो? हां, केना सुतल पड़ल छलियै, केना नहि बुझि पड़े जेना सब कुछ देख लेलकै। बाप रे बाप, कहीं केकरो कहीं नहि दै। सरवा कहीं के रे, की कर छले? बा बा ना, की कर छले? बा की कर छली? सुहाग रात देखे थे। सोहाग रात देख देख लेली? सोहाग रात केना मनबे? सोहाग रात हैं, सोहाग रात देखै छली, एको ते शरम तो है कि ने? केहन छड़ा है, इतना टा के बच्चा कखनी घुसि गेलै हमरा पतो नहीं चले। बुझि पड़े कहीं कहीं उल्टा पुल्टा कहीं नहीं नहीं। पूछियो ना और बात सब, कथी कथी सब। रे, कथी सब देखली रे? हैं, आरो कहीं आगे पूछियो। कुछो देख लिए। कुछो नहीं ने देखली? ना। निकल, निकल घर से। बाप रे बाप, आइ काल्हि के साला बच्चो सब एकदम खुरपाती होई है। आ कखनी घुसि गेलै से पतो नहीं चललै। बाप रे, हमरा तऽ तखुनते हमरा शक होइ छल। जोते पर पुछलक कि चाचा, सोहाग रात केकरा कहै है, तऽ हम ओकरा कहले कि घोंघा में से जेना पेनी निकाले ने हसुआ से, तेनाहिते पेनी निकालबी, तेकरे कहै सोहाग रात। पेनी? आये, ई पेनी की होई है? चुप! पेनी की हुई, तोरो डिटेल में समझा दियो की। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ, ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?